हेलो व्यूअर्स, आइ हम बात करब ब्यूटी पेजेंटके बारेमे। हालेमे इंडियाके हरनाज संधू इजरायलमे भेल मिस यूनिवर्सके प्रतियोगितामे मिस यूनिवर्सके खिताब जीतलनि हेँ। एहि लए कऽ देशमे काफी खुशीके माहौल छै आओर इजरायल सेहो सेलिब्रेट कऽ रहल छै कि इंडियाके केओ प्रतिभागी हुनकर देशमे मिस यूनिवर्सके खिताब जीतलैए। मिस यूनिवर्सके खिताब सबसँ पहिले 1994मे सुष्मिता सेन जीतने रहै। तकर बाद लारा दत्ता 2000 ईस्वीमे जीतल रहै आओर 2021मे हरनाज संधू जीतलै। ई तेसर मिस यूनिवर्सके अवार्ड इंडियाके भेटलैए। आउ हमसब समझै छी कि आखिर ई Miss Universe, Miss World, Miss Earth, Miss International प्रतियोगिता जे सुनै छी, आखिर ई सब छै की? ब्यूटी, ई सबटा ब्यूटी पेजेंट छै। दुनियामे चारिटा ब्यूटी पेजेंट मानल जाइ छै कि चारिटा ब्यूटी पेजेंट होइ छै, जाहिमे एकटा मिस वर्ल्ड यऽ, एकटा मिस अर्थ यऽ, एकटा मिस यूनिवर्स यऽ आओर एकटा मिस इंटरनेशनल यऽ। मिस वर्ल्ड आओर मिस यूनिवर्सके बारेमे तऽ सुनने हेबै आओर लगातार सुनै छियै, हर साल केओ ने केओ होइते रहै छै। लेकिन मिस अर्थके खबर कहियो कालके आबै छै आओर मिस इंटरनेशनलके खबर लगभग नहिके बराबर आबै छै। एहिमे वीमेनके आउटर ब्यूटीके साथ साथ इनर ब्यूटी भी देखल जाइ छै कि कोनो भी विषय वस्तुके बारेमे ओकर सोच की छै, ओकर समझ कते छै, कते ओ ह्यूमैनिटेरियन अप्रोच लै छै। ताहि दुआरे ई एकटा कहि सकै छी जे वीमेन एम्पावरमेंटके भी एक जरिया छै। सबसँ पुरान ब्यूटी पेजेंट जे छै, ओ मिस वर्ल्ड छै, जे 1951मे यूकेमे शुरू भेल रहै। यूके के कंपनी एकरा स्पॉन्सर करै छै आओर ओकर एक साल बादे 1952मे मिस यूनिवर्स शुरू भेल रहै, जकरा यूएसए के कंपनी प्रमोट करै छै। मिस वर्ल्डके बात करी तऽ लास्ट मिस वर्ल्ड जे हमरा ओतऽ रहै, मानुषी छिल्लर रहै आओर सबसँ पहिलुक जे मिस वर्ल्ड रहै, से रीता फारिया 1966 ईस्वीमे जीतने रहै। मिस वर्ल्ड प्रियंका चोपड़ा सेहो छथि। आओर सबसँ बेसी मिस वर्ल्डमे दूटा कंट्री जे छै, सबसँ बेसी मिस वर्ल्डके प्रतियोगिता जीतने छै, जाहिमे वेनेजुएला आओर इंडियाके नाम आबै छै। मिस यूनिवर्सके बात करी तऽ मिस यूनिवर्स अमेरिकाके कंपनी स्पॉन्सर करै छै आओर ओहिमे अमेरिकन सबसँ ज्यादा जीतलैए। कहल जाइ छै कि अमेरिकन एहिके दुआरे बेसी जीतै छै, कियाकि अमेरिकाके कंपनी स्पॉन्सर करै छै, तऽ ओसभ दोसरके साथ भेदभाव करै छै। खैर, जे सच्चाइ जे होइ। आओर तेसर जे प्रतियोगिता छै, ओ छियै मिस वर्ल्डके, सॉरी, मिस अर्थके। मिस अर्थ होइ छै फिलीपींसमे आओर एकर खबर कखनो काल आबैत रहै छै। आओर चारिम होइ छै मिस इंटरनेशनल, जे जापान करै छै। ई तऽ मिस इंटरनेशनल बहुत साल होइतो नहि छै, बहुत साल बन्दो रहलैए। आब हम ई कहऽ चाहब जे आखिर इंडियासँ के जाइ छै मिस वर्ल्डमे, मिस यूनिवर्समे या मिस अर्थमे भाग लै लेल? तऽ इंडियामे भी कई सारे ब्यूटी पेजेंट होइ छै। जे इंडियाके जे फेमिना मिस छै, ओ अगर जीतै छै, फेमिना मिस ब्यूटी पेजेंट जीतै छै, तऽ ओ मिस वर्ल्डमे जाइ छै आओर जे मिस डीवा जीतै छै, से मिस यूनिवर्समे जाइ छै। तऽ ई जे हरनाज संधू छथि, इस एहिबेर मिस डीवा जीतलथि रहए आओर मिस यूनिवर्सके प्रतियोगिता जे इजरायलमे भेलै, ओहिमे भाग लेलकै। आओर हम हरनाज संधूके मिस यूनिवर्स लेल बहुत रास बधाई दै छियनि। मिस वर्ल्ड आओर मिस यूनिवर्सके काफी ज्यादा मीडिया अटेंशन भेटै छै, बाँकी मिस अर्थ सबके ओतेक चर्चो नहि होइ छै। तकर कारण छै कि ई दोनो अमेरिका आओर ब्रिटेनसँ होइ छै, तऽ ज्यादा लाइमलाइटमे रहै छै। फिलीपींससँ मिस अर्थ होइ छै।